नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी। हम अखन अपने सबके आर के कॉलेजमे मैथिली विभागके प्रोफेसर डॉक्टर अरविन्द कुमार सिंह झा गुरुजीसँ बातचीत करब आओर जानब जे मिथिलाके क्षेत्रमे मैथिलीके आओर मिथिलाक्षरके की महत्वपूर्ण छै, की महत्ता छै। देखियौ, कोनो भी क्षेत्रमे सबसँ पहिने अगर ओतुका परिचय हुए तऽ ओतुका भाषासँ हुए, कारण जे ओहि क्षेत्रके अगर आगे बढ़ाबैमे कोनो भी बहुत बहुमूल्य छै, बहु आवश्यक छै, तऽ ओ भाषा होइ छै। नमस्कार गुरुजी, अपनेके प्रणाम आओर हमरा चैनलपर स्वागत अछि अपनेके। ई बहुत नीक पोथी एखन हमरा देख रहल छी, मिथिलाक्षर अभ्यास। तिरहुता सिखनाइ ठीके सभ लए बहुत जरूरी छै। आ एकर एहिसँ पहिनहु डॉक्टर जयकान्त मिश्रके एकटा पोथी आयल छलनि, विश्वनाथ झाके एकटा पोथी बहुत लोकप्रिय छनि, मैथिली अकादमीसँ प्रकाशित छलनि। एहन लोकप्रिय छनि जे ओ कतेको संस्करण ओकर मैथिली अकादमीसँ बाहर भऽ चुकल अछि। तहिना ई जे पोथी अइ देख रहल छी, मिथिलाक्षर अभ्यास, जकर सङ्कलनकर्ता छथि शशिभूषण झा नागदह, डॉक्टर सुरेन्द्र भारद्वाजक सम्पादनमे, ई निश्चित रूपसँ बहुत उपयोगी हैत, कारण पाठ्यक्रममे सेहो मिथिलाक्षरपर मिथिलाक्षर सीखब जरूरी छै। आइएसँ लऽ कऽ एम ए धरि, एम ए मे तऽ एकटा सी सी छै जे पत्रमे छै मिथिलाक्षर सिखबाक सभके, आ मिथिलाक्षरपर प्रश्न पूछल जाइ छै। मिथिलाक्षर निश्चित रूपसँ सभके सिखबाक छनि, आ से सिखबाक लेल जहिना विश्वनाथ झाके पोथी अत्यधिक लोकप्रिय रहलनि, ई पोथी निश्चित रूपसँ लोकप्रियता प्राप्त करत, से हमरा पूरा विश्वास अछि। बहुत फरिछाके एकरा सिखबाक लेल नीक जकाँ ओहूमे देने छथि, बड़ उपयोगी छनि। निश्चित रूपसँ ई संवर्धन योग्य पोथी छनि, हम एकर बहुत बेसी प्रशंसा कऽ रहल छी। आओर गुरुजी, अपनेके ई पोथी जे अखन मिलल है, ई पोथी मिथिलाके क्षेत्रमे मैथिलीके लेल बहुत जरूरी छै, मैथिलके लेल बहुत जरूरी छै। आओर एहि पोथीके अपनेके की शुल्क लेल गेलै? एकर तऽ 90 रुपैआ एकर मूल्य छै। 90 रुपैआमे हम ई लेलहुँ हिनकासँ। मूल्य एकर बहुत कम छै। एहि पोथीके जे गेटअप मेकअप छै वा छपाइ छै, ई 200 रुपैआमे जे ई पोथी भेटतै, हमरा जनैत तऽ ओ सस्त छै। 90 रुपैआ एकर लागत मूल्यपर हमरा बुझाइए जे पोथीके बिक्री भऽ रहल छनि, तैँ ई बहुत कम दाममे बहुत नीक पोथी हमरा सबके भेटत। निश्चित रूपसँ विद्यार्थीके ई लेबाक चाहियनि, एहि कॉलेजोमे सबके लेबाक चाहियनि। भारतके कोनो क्षेत्रके विकास भेलै तऽ ओतुका भाषाके लऽ कऽ भेलै, चाहे ओ महाराष्ट्र होइ, चाहे गुजरात होइ, चाहे तेलुगु तेलङ्गाना होइ या आन्ध्र प्रदेश, कोनो भी राज्य होइ। तहिना हमरो बिहारमे एकटा मैथिली क्षेत्र छै, मिथिला क्षेत्र छै। आओर मिथिला क्षेत्र अगर एतेक पीछाँ चलि रहल छै तऽ एतुका भाषाके बहुत बड़ा समस्या बनि रहल छै, कारण जे जे मैथिल छथि से मैथिलीके त्यागि रहल छथि। आओर वएहके हमसब याद करैत, वएहके हमसब बचेबाक लेल ई पुस्तकके पढ़बाक बहुत आवश्यकता अछि आओर मिथिलाक्षर सिखनाइ बहुत जरूरी अछि। तऽ मिथिलाक्षर आओर तिरहुता दुनूके सेम सङ्कलन छै, दुनू देखै सुनैमे एक रङ्गके लगै छै। आओर मिथिलाक्षर सीखू। आओर एहि वीडियोके माध्यमसँ हम चाहब जे अपने सब आदमी मैथिलीके लेल अवश्य काज करू। आओर गुरुजीसँ बातचीत कऽ के बहुत नीक लागल। अपने सब अगर आर के कॉलेजसँ छी तऽ आर के कॉलेजमे मैथिली विभागमे अवश्य नामाङ्कन लिअ आओर गुरुजीसँ। एतऽ मैथिलीमे ऑनर्समे सेहो लगभग 400 विद्यार्थी छथि आ एम ए मे सेहो पर्याप्त विद्यार्थी छथि। तऽ हम तऽ चाहब जे एक दिन अहाँ एनाकऽ समय निकालिकऽ आउ जे विद्यार्थी सबके बीचमे सेहो ई किताब भेटनि सबके। से समय लऽ कऽ अहाँ आउ, विद्यार्थियो सबके हम कहबनि, निश्चित रूपसँ ई पोथी किनतथि, किएक तऽ बहुत विद्यार्थीके तिरहुता नहि अबै छनि, हम जेना बुझै छियनि, तिनका लेल एक दिन अहाँ समय निकालिकऽ आउ, ओहो निश्चित किताब किनता अहाँके। बहुत सुन्दर। आओर हम अवश्य आयब आओर चाहब जे अपनहु सब एहि पुस्तकके लेल अवश्य सम्पर्क करू हमरासँ। आओर ई मिथिला मैथिलीके क्षेत्रमे बहुत आवश्यक छै। चलू, धन्यवाद, नमस्कार, जय मिथिला। अपने सब मैथिलीके लेल छी तऽ एहिके अवश्य शेयर करब, सब्सक्राइब करब। धन्यवाद।